नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ अहाँ सबके विद्यापतिके बारेमे बताबै छी, तऽ चलू वीडियो शुरू करै छी। विद्यापति विद्यापति मैथिलीक सबसँ बेसी लोकप्रिय रचनाकार छथि। मैथिलीमे जते रचनाकार छथि ओहिमे सबसँ बेसी लोकप्रिय प्रसिद्ध रचनाकार विद्यापति छथिन। हिनक जन्म 1350 ईस्वीमे भेल छल। लगभग 90 वर्षक आयुमे हिनक मृत्यु भेलनि। ई मधुबनी जिलाक बिस्फी गामक वासी छलाह। अर्थात विद्यापतिक जन्म मधुबनी जिलाक बिस्फी गाममे भेल छलाह। विद्यापति मिथिलाक ओइनवार वंशक विभिन्न राजा सभक समयमे राजदरबारसँ विद्वान रूपमे सम्बद्ध रहलाह। मुदा हिनक ख्याति अछि राजा शिव सिंहक सखा तथा परामर्शी रूपमे। विद्यापति मिथिलाक ओइनवार वंशक विभिन्न राजा सभक समयमे राजदरबारसँ एकटा विद्वानके रूपमे सम्बन्ध रखै छलाह। मुदा हिनक जे ख्याति अछि, हिनकर जे प्रसिद्धि अछि, ओ राजा शिव सिंहसँ अछि। राजा शिव सिंह विद्यापतिके मित्र सेहो छथिन। राजा शिव सिंहके दरबारमे विद्वानके रूपमे विद्यापति रहै छलाह आओर सलाहकारके रूपमे कार्य सेहो करै छलाह। विद्यापति तीन भाषामे रचना कयने छथिन, संस्कृत, अवहट्ठ, मैथिली। संस्कृतमे हिनक लगभग एक दर्जन पोथी अछि, जे प्रसिद्ध पोथी अछि भूपरिक्रमण, विभासागर, पुरुष परीक्षा, दानवाक्यावली, दुर्गा भक्ति तरंगिणी, मणिमञ्जरी, लिखनावली आदि प्रसिद्ध कृति अछि। ई सब जे अछि संस्कृतमे विद्यापतिक प्रसिद्ध रचना अछि। आगाँ देखै छी अवहट्ठमे विद्यापति दू टा रचना कयने छथि, कृतिलता आओर कृति पताका। मैथिलीमे विद्यापति केवल गीत लिखलनि। मैथिलीके ई देसिल बयना सेहो कहने छथि। विद्यापति मैथिलीके देसिल बयना सेहो कहने छथि। विद्यापति मिथिलाक देशी भाषामे गीत लिखलनि। ई एकटा क्रान्तिकारी काज छल, कारण ओहि समयमे साहित्य संस्कृत अथवा प्राकृतमे लिखल जाइत रहै। तखन अवहट्ठमे लेखन प्रारम्भ भेल आ तकरा बाद विद्यापति मिथिलाक देशी भाषा मैथिलीमे गीत लिखलनि। मिथिलाक देशी भाषामे गीत लिखलनि, अर्थात मैथिलीमे विद्यापति गीत लिखलनि। ई एकटा क्रान्तिकारी काज छल, किएक तऽ ओहि समयमे 1350 ईस्वीमे साहित्य सब मैथिलीमे नहि, संस्कृतमे लिखल जाइत रहै। मैथिलीके ओतेक प्रचलित नहि छल, संस्कृतके बहुत जादा प्रचलित छल। लेकिन विद्यापति हिम्मत कऽ कऽ मैथिलीमे साहित्य लिखलनि, मैथिलीमे गीत लिखलनि। आगाँ देखै छी मैथिलीमे विद्यापति लगभग 1000 गीत लिखने छथि। हिनक गीत मुख्यतः राधा कृष्ण आ गौरी महादेवसँ सम्बन्ध अछि। राधा कृष्ण विषयक गीत नारी आ पुरुषक प्रेम भावके दिव्य रूपे प्रदर्शित करैत अछि। विद्यापतिक शिवगीतमे महेशवाणी, पार्वती आ महादेवक वैवाहिक जीवनक गीतके कहल जाइत अछि, किन्तु नचारी महादेवक प्रति भक्ति भावसँ प्रेरित अछि। मिथिलामे विद्यापतिक शिवगीत राधा-कृष्ण विषयक गीत जकाँ किछु अंशमे ओहिसँ अधिक लोकप्रिय अछि। मैथिलीमे विद्यापति लगभग 1000 गीत लिखने छथि। मैथिलीमे हिनक गीत मुख्यतः दू टा पर आधारित अछि, राधा-कृष्ण आओर गौरी महादेवसँ। राधा-कृष्ण गीतमे नारी आओर पुरुषक प्रेम, राधा आओर कृष्णके जे प्रेम अछि कोना करैत अछि, ओहि भावके प्रदर्शित करैत अछि। शिव गीतमे पार्वती आओर शङ्कर भगवानके बीचमे जे बातचीत होइत अछि, वार्तालाप होइत अछि, ओकरा गीतके रूपमे लिखने छथिन। आओर शिव गीतके नचारीके प्रति भक्तिके भावसँ सेहो प्रेरित करैत अछि। मिथिलामे विद्यापतिक शिव गीत राधा कृष्णक गीतसँ बेसी लोकप्रिय अछि। आइ अहाँ सबके विद्यापतिक परिचय बतेलहुँ। आशा करै छी वीडियो अहाँ सबके अच्छा लागत। अच्छा लागै तऽ लाइक कऽ देबै। तऽ चलू आइके लेल एतबे। धन्यवाद। जय मिथिला।